नहीं आजु रहब एहि आंगन, जो बुढ़ होयता जमाई, जो बुढ़ होयता जमाई गे माई, जो बुढ़ होयता जमाई के माई, जो कहूँ भेटता नारद बाभन, दाढ़ी पकड़ि घिसिया गे माई, हम नहीं आजु रहब एहि आंगन, जो बूढ़ होयता जमाई, जो बूढ़ होयता जमाई गे माई। हँ हँ, हैया एतै छथिन, दै छी। हैया कनिया छथि, अहींसँ गप करथिन। हो कन्या, पुत्रवती भव, सौभाग्यवती भव। नहीं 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 नहीं, ये हमरा पुत्री से किया नफरत होयत? जहिना हमरा लेल पुत्र तहिना हमरा लेल पुत्री। हमरा देखलू कहियो कोनो अंतर? कहू तऽ, केहन ठेसगर ठक ठक गप करै छै। नहीं नहीं कनिया, नहीं। अरे हमरा लेल तऽ अहाँ आ पंकज में कोनो अंतर नहीं, बल्कि पंकज से बेसी महत्वपूर्ण अहाँ छी। एहि दुआरे जे पंकज के लेल तऽ आब अहीं ने सब किछु छियै कनिया। हाँ। केहन कलयुगी छै, केहन ससुर संगे लोक एते ठसर ठसर गप केलकैया। ओकरे लेल ने, अहूँ लेल आब पंकजे श्रेष्ठ अछि। अरे अहाँ दुनू में हीन आ कि श्रेष्ठ के बात कहाँ अछि? अहाँ दुनू के तऽ परस्पर अन्योन्याश्रय संबंध अछि ने। आब दुनू के सुतै उठै के ज्ञान सेहो दैये दियौ, जेहने ओ निर्लज तेहने ई। नहीं नहीं, एहिमे अंतर के कोनो बात नहीं, परस्पर दुनू बराबर छी। एहिमे बेसी आ कम के प्रश्न कहाँ उठै छै? हाँ, और बाजू, केना की हाल चाल है? सोझे पुछियौ ने जे कोन काजे फोन केलक है, कि अहाँ रसियेने छी? अहाँके जखन मोन हुए, 24 घंटा में कखनो अहाँ हमरा से गप कऽ सकै छी। हाँ, हम फ्रीए छी। नहीं नहीं, हम बेरोजगार नहीं छी। अरे पहिले तऽ दिन में हम सरकार के नौकरी करै छलहुँ हेँ, अब बाकी काल अहाँ साउस के चाकरी। आब तऽ बुझू जे 24 घंटा अहाँ सौसे के चाकरी करै छी। शाबाश! हाँ? अरे वाह! अरे से तऽ पंकजो अपना से बेसी एहि काज में अहाँके दक्ष बुझैया, तै ने अहाँके आगू कऽ देलक। ए वाह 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 वाह! हाँ। बना दियो अपने से अपन बेटा के मोग जुतिया। बेटा के करनी कहीं एहन होय। हाँ हाँ, राखू कनिया, राति में निचैन से गप करब। हाँ, वाह, ठीक। हाँ, राखू। सौभाग्यवती भव, पुत्रवती भव। हाँ, राति में निचैन से बात करब। हाँ। लिअ। निर्लज मनुख छी से तऽ बुझले रहे, लेकिन निर्लजता के सीमा पार कऽ देने छी से नहि बुझल छल। यह बात तो हम अहाँके पूछै छी। जखन हम कनिया से बात करै छलहुँ हैं, तखन अहाँ नटिन जकाँ एक टांग पर क्या नचै छलहुँ हैं? जै कनिया के दुरागमन भेना 6 मास भेलैया, जे कनिया हमरा संगे एक सप्ताहो नहि रहल, ओकर करनी पर तऽ चंभित छी हे, लेकिन अहूँ ओहने छी से हमरा आश्चर्य अछि। अरे से छी छी एहन छी छी, राम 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 राम। अरे से एहन हम की कऽ लेल जैसे कहू ने। बड़का जाति पाँच वाला खानदान के छी से शान बघारैत रहै छलहुँ, आब तऽ कहब जे नांगट सब भल बलकर डोर। कखनो काल अहाँके बात बुझबा में हमरा मगज फाटि जाइए आ तैयो हम बात नहि बुझि पबै छी। ये एते डर किया मानै छी? सोझ मुहे कहू ने की भेल? हे बेशर्म छी आ ताहि पर से निर्लजता देखू जे एना गप कर रहल छी। अहाँ पुतहु संगे हा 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 करै छी, हैं? राति में निचेन से गप करब आ हम कहब जे बेटी बुझै छियनि, हमरा एतबो अबोध नहि बुझू। कतेक सरल मोन है अहाँके से नहि चाही, हैं? अपने नैहर के संस्कार जकाँ सबके बुझै छियै नहि? ठीके में तुलसीदास लिखने छथिन, जाको रही भावना जैसी प्रभु मूरत देखी तिन तैसी। फेर आबि गेलहुँ ने हमर नैहर पर अहाँ। हे दीनानाथ, अब हमरा उठा लिअ। हे विष्णु भगवान, जो हमरा नरको में बास देव तो एहिठाम से नीके होयत। हे भगवान। हे भगवान, जखने कहलक काका हो, बुझल जो बचुआ हारा। ये भगवानो से गरीब पहले ब्रह्मास्त्रे नहीं चला दै छथिन। हन? एना किया अहाँ जे छै से सीधे कान बाजऽ पर उतरि गेलहुँ? नहीं, बात की से किया नहीं कहऽ चाहै छी अहाँ हमरा? हमरा लग आरब धारे की अछि कनै के सिवा? ए यौ, मिथिला के संस्कार इएह छै जे पुतहु संगे एना एहन गप करतै? अरे से हम एहन कोन संस्कार के तेजल से तो बाजू। ए यौ, हम तऽ अपना जमाय संगे कहियो एना नहि हँसि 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 कऽ गप करै छी जेना अहाँ करैत रही एखन रंग रभस वाला गप। एँ, एते नीच किया भऽ गेलियै यौ? अहाँ अधे बात बुझलियै तैं एना बजै छी। हे चुप रहू, हम एही ठाम रही, अहाँके सब गप हम सुनलहुँ हैं। आ कन्या के बात तऽ अहाँ नहि सुनलियै? नहि। तहन भेल ने अधे। हाँ। अहीं सब पूछै छी जे अहाँ हमरा हेतु एहन नीच संस्कार के अपेक्षे किया कऽ लै छी? हैं? कहियो के कोनो पूर्व अनुभव अछि एहन? हैं? आब तऽ बियाहो के 30-35 बरख बीत गेल। हैं? आइ बुढ़ारी में आबि कऽ अहाँ एहन तरहक से करै छी हमरा पर? तैं ने एते तामस जे एहन प्रौढ़ ससुर अपना नव पुतोहु से एना हंसि हंसि कऽ गप करतै? किया हम अपना बेटी गौरी संगे हंसि बाजि कऽ बात नहि करै छी? हाँ, पुतोहु के बेटी बुझबा में कोन पाप? किया से साउस मरि गेल छलैया? अहूँ कहितियै जे साउस से गप कऽ लिअ। से केना कहि दैतियै जे बात हुनका हमरे से पूछऽ के छलनि हेँ, वो अहाँ से केना पूछि लेतै? से एहन कोन गप छलनि जे अहीं से करऽ पड़लनि? अरे कन्या के अपन बाप हुनका कहलखिन जे गई बेटी, आप जे किछु हमरा से राय विचार लै छलै हँ से अपन ससुर से ली है, आ हुनका से संतुष्ट नहीं हुई है तखन तो हम छियो गे। अरे ई तऽ नीक बात भेलै ने, परिवार के सब सदस्य एक दोसर से पारदर्शी रहब तऽ ई तऽ आर नीक बात भेलै। एहिमे अहाँके किया ना मिरचाइ लागल अइ? काल्हि भऽ कऽ ई सिक्का चढ़ायब कनिया के, जहन बिसायत अपना पर तहन बुझबै, आ कनिया अहाँके चैन पर आबि कऽ चूड़ा कुटत तखन बुझबै। हमरा की सुपा के ई गैत, चालनि के ओ गैत, तोहर कोन गैत रे लगना, तू भीतर जो। से संस्कारहीन के आधार नहि अछि कोनो, सब सुशिक्षित छै। आ हे कनिया के नैहरो सब शिक्षित छै। अब काल्हि भऽ कऽ लिखलाहा कोनो हाथ धऽ कऽ करा देलक तऽ से बात अलग हेतै। भगवान करत सएह होय। हे एखन एना मुंह लटकाबऽ के समय नहि अछि। एकटा बड़ा खुशखबरी सुनेलथि है। आइ तऽ मिठाई खेबाक दिन अइ। आइ पंकज 1 करोड़ के फ्लैट बुकिंग कऽ लेलक। ऐं? जय भगवती, हम पातरि देब। आ एतबे नहि, अरे आइ कनिया अपन अकलमंदी से 3 लाख के ओहि सौदा में बचत कऽ लेलखिन। से केना यौ? जे पैसा बिल्टर पंकज से 3 लाख रुपया अतिरिक्त लेते, जेना फाइनेंस के नाम पर, हाँ, इंश्योरेंस के नाम पर, ई सबसे अन्य दलाली बुझियो, से कनिया अपन जोगाड़ से एकटा पाई नहीं देलखिन, वो 3 लाख बचा लेलखिन। से हम की जाने के लिए वही बुझबै। तें ने वो हमरे से बात केलखिन, आ हमरा पुतोह संगे पता नहीं केहन केहन गलत गंदा बात सब सोचऽ लगलहुँ छी। ठीके कहै छी यौ, साक्षात लक्ष्मीए छै। अबिते देरी केहन बड़का खुशखबरी सुना देलक। अपने बेटी जकाँ ओकरा हमेशा व्यवहार करियो, ओहने संबंध रखियो, तो सतत अहाँके लक्ष्मीए बनल रहत। ठीक कहै छी अहाँ। धुर, हमरे मोन में किया पाप आबि गेल से नहीं कही जे हम एना सोचऽ लगलहुँ। यौ हमरा माफ कऽ दिअ हमर भोला सरकार, हम बहुत बड़का अहाँ पर आक्षेप लगा देलहुँ, हम बताइ छी। अरे यह मुश्किल है तो हम एते भागरथी यत्न करै छी। आ हम? आ हमरा पर हुकूमत जो हमरो बड़ नीक लगैया। तखन हमर आदेश के तुरंत पालन करू आ लागू ग मधुर, हम ताबे पातरि के ब्योंत करै छी। जे हुक्म सरकार, जे हुक्म। हे पहले नेना भुटका के अवस्था में धिया पुता के ब्याह दान भ जाए, आ जखन धिया पुता सब व्यस्क होए तो ओकर ससुरो सब व्यस्के रहे। ताहि समय के अवस्था में जे किछु परंपरा के ताना बाना चलल, ओहि परंपरा के एखन उघबाक जरूरत नहीं अछि। समय के संग चलू। वर्तमान में व्यस्क में सब धिया पुता के ब्याह दान होइ छै, एहि बात के बुझऽ के कोशिश करियौ, सुखी रहब। झनके काका रुसनी काके पहले झगड़ा ना मैनी। रूसा फूलिया पौसा पौसी खोज पुछारी प्रेम पुजारी नछन कैचा खेत पथारी तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी करनी धरनी अलबत्ते।